छे रामलाल जी यौ, रामलाल जी। ए, नमस्कार नमस्कार नमस्कार। कोना कोना एलियै? चनौर पंचायत से। अच्छा, चनौर पंचायत से छियै? हाँ, समिति में खड़ा छी। पंचायत समिति में? पंचायत समिति में। कोन छाप? कप छाप, प्लेट कप छाप। एक प्लेट कप छाप। 3 नंबर में। 3 नंबर में। अच्छा, देवे अपने का वोट में आगे आशीर्वाद दे एकरा। टेंशन नहीं लिया की खूब खुशी। ये निकालो, पंचायत समिति में जीता तो जनता के विकास करबे ना। हाँ, विकास करबे। एकदम कल जोड़ के दिल खोल के वोट मांगियो, दोनों आदमी जरूर जीतब। हाँ, एकरा सहायता करबे विकास करे ना। ए छाप कहलिए कप प्लेट। कप प्लेट। नाम की भेल अहाँके? विमला देवी। विमला देवी, ठीक छै। अहाँ में वोट देबै, अपनो गिरेबा, लोगो से अहाँ में गिरेबै, जते हमर हित परे में देते सब में देबे देबे देबे। अहाँ में बटम दाबल जेतै, अहाँ टेंशन नहीं ले। क्रमांक संख्या कते छै? 3 नंबर। 3 नंबर में आगे याद रखने रही आगे। 3 नंबर में छै plate cup. Cup plate, cup plate छाप। नाम एकर भेलै विमला देवी। विमला देवी। और हमर में जे टैलेंट या एकोटा वोट गड़बड़ नहीं, तो अहाँ टेंशन नहीं लिअ, जाओ जीत जेबै, जाओ। ए 200 महिला के ग्रुप तो हम छी, अहाँ टेंशन नहीं लिअ, हम सब वोट। जाओ। जाओ, खूब खुशी दनदनाइत रहू, एकदम हृदय खोल के वोट मांगो एकदम। कप प्लेट छाप। कप प्लेट छाप, नाम विमला। विमला देवी पंचायत समिति में। जाओ, टेंशन नहीं 3 लिअ। नंबर कहलकै। हाँ, 3 3 नंबर। क्रमांक 3 संख्या। नंबर माने कहलखिन चनौर पंचायत। चलो ठीक छै, चनौर बुझि गेलियै, पंचायत। बुझि गेलियै। नहीं बिसरबै कनिया, चाय पियत गेला हरदम याद होते कप प्लेट। अरे बाप रे बाप। ले जा एकदम खुशी से। जाओ। बहुत मस्त से अहाँ विजय करबै, जाओ। हो विजय करते की।